अगले साल हम सीखे, मतलब हम 2-3 साल। अखन तक क्या जगह केलहुँ हैं? हम लोग अभी बहुत जगह जाके कर चुके हैं झिझिया। बहुत जगह जाकर के लिया? हाँ। कहिया से, कहिया से? हम सब प्रथम पूजा से? हाँ, प्रथम पूजा से शुरू कर देने चलिए। शुरू कऽ देने हाँ। छलियै। सब दिना जा जा कऽ पूजा जतऽ जतऽ हाँ। होइ हाँ। छै, जतऽ ततऽ जतऽ गाँव पूजा गाँव पंडाल में जा हम सब जाकर के लिए। आ कतेक नीक लागै देखऽ वाला, कतेक इंटरेस्ट लै छै? देखऽ वाला ज्यादा इंटरेस्ट लै छै और गाँव के लोग सब तो और इंटरेस्ट लै छै ई सब में। सब वीडियो वगैरह बनबै छै। सब, सब। कते नीक लागैया जखन अहाँ एगो कला प्रदर्शन कऽ रहल छी? बहुत नीक लागै छै जखन हम अपन संस्कृति के अपना सबके लोग के सामने राखै छी और ओ सब एते खुश होइ छथिन ओहिमे। अच्छा, अहाँ ई मटका तऽ लै छियै अपन ऊपर सर पर, लेकिन एकर बुझल नहि छलै छेद की छै, होल जे छै से किया छै। अखन दीदी बजलखिन हँ तऽ बुझि गेलियै होल किया छै? हाँ। बुझि गेलियै? हाँ। आ पहिले नजरसँ बचबैके लेल। आब कहि सकै छी अहाँ सब जे न्यू जेनरेशन के छी, अंधविश्वास में लोक विश्वास नहि राखै छै, तऽ महामारी जे मेनी प्रकार के जे बीमारी आबै छै, ओहिसँ दूर रखतै? हाँ, हाँ। अगला बरकरार रखबै ने? हाँ, जरूर जरूर, जाबे तक रहबै हम सब ताबे जरूर बरकरार। अखन दुर्गा पूजा चलि रहल अइ आ दुर्गा पूजा स्टार्ट होइते किछु हमर मिथिलाके जे लोक नृत्य अइ, ओकरा ओकर महत्व बढ़ि जाइत अइ। आ खास कऽ झिझियाके बात करब, हालाँकि लोक नृत्य जे छै से बहुते छै, झिझिया छै आ जट जटिन छै, डोमकछ छै, बहुत सारा छै, लेकिन झिझियाके आ दुर्गा पूजामे अलग ही महत्व राखैया। आ देख रहल हेबै हमरा पीछा जे छै से बच्चा सब झिझियाके पूरा एतऽ प्रशिक्षण लऽ रहल छथि। आ जे फर्स्ट पूजासँ ही शुरुआत होइत अछि, लेकिन आकर षष्ठी, सप्तमी, अष्टमी के जे छै से उच्च स्तर पर झिझिया हर जगह, हर पूजा पंडाल में देखाय लागैत अछि। देख रहल हेबै हमरा पाछा जे ई कलाकार सब छथिन, एहि मटका के बारे में बताबी जे मटका में देख रहल हेबै होल छै। आखिर दुर्गा पूजा में झिझिया ही किया होइ छै, ई बड़का प्रश्न उठै छै। और ई जेना मटका छै, मटका में होल किया छै, आखिर एहिमे दीप किया जरै छै? बहुत सारा एकर प्रश्न छै जे हमरा संग समाज सेवी आ जिनका जानैत हेबै, डॉक्टर अनिता झा छथि, आ जे गार्जियन छथि, जिनकर बच्चा बहुत दिनसँ एहिमे जुड़ल छलथि हँ और ई खुद बहुत दिनसँ झिझियामे जुड़ल छथि आ देख रहल छथिन आ कतहु ने कतहु फ्रंटसँ आओर बिहाइंडसँ सपोर्ट कऽ रहल छथिन। विशेष हिनकेसँ जानब। सबसँ पहिले तऽ दुर्गा पूजा चलि रहल छै आ दुर्गा पूजामे झिझियाके बहुत महत्व होइ छै। हालाँकि अपना मिथिलामे विलुप्त छलै, आब धीरे धीरे जे छै से इंक्रीज भऽ रहल छै, चाहे ओ सोशल मीडियाके जरिए हुए या विभिन्न प्लेटफॉर्मके जरिए। आ ई झिझियाके महत्व की छै? ई जे होल छै एहिमे, एकर की महत्व छै? आखिर दुर्गा पूजामे किया होइत अछि? सबसँ पहिले तऽ सब गोटेके दुर्गा पूजाके बहुत बहुत शुभकामना दै छी। आओर आइ अहाँ झिझिया पर हमरा से पूछय लए एलहुँ हेँ, तऽ झिझिया अपन पारम्परिक बिहारके, मिथिलाञ्चलके खासकर पारम्परिक नृत्य छै, लोक नृत्य। आओर एहि दुर्गा पूजाके ही अन्दरमे ई झिझिया खेलायल जाइ छै। आ बहुत लोकके नहि पता हेतै, आ कि बहुत सालसँ चलि रहल छै, नहि हमरा पता अइ, लेकिन हम लगभग 15 सालसँ तऽ विक्रांत जीके बॉलीवुड डांस स्कूलसँ जुड़ल छी। हमर बेटी स्वयं एहिमे 10 साल सीखै छलै आ झिझिया ओकरा आओर चीजके नहि क्रेज छलै, लेकिन झिझियाके बहुत इंटरेस्ट छलैए। तऽ हम जानऽ चाहलियै जे आखिर ई की छै, एकर महत्व की, एहिमे छेद छै तऽ किया छै, एहिमे दीप जरै छै तऽ किया छै। हमरा अपनो के उठल छलै, लेकिन बादमे हम एतहिके वरिष्ठ सब जे आओर गार्जियन सब जुड़ल छथिन हिनका संगे, हुनका सबसँ, जे बहुत करीब एतऽ 90 सालके छथिन, जे गार्जियन जकाँ ई झिझियासँ जुड़ल छथिन, हुनकासँ पुछलियनि तऽ पता लागल कि एहिके जे छेद छै ने, तऽ कहाँ दुनी डाइन जोगिनके एहि समयमे प्रकोप रहै छलैए दुर्गा पूजामे। सुनिते छियै अपना सब समाजमे जे जे मानै छै अंधविश्वास, तऽ ओहिके लेल होइ छलै ओहि समयमे काफी पारम्परिक समयमे ई छेद कऽ कऽ एहिमे एकरा तरह तरहसँ घुमायल जाइ छलैए, डांस कयल जाइ छलैए, जाहिसँ कि जे भी केओ डाइन जोगिन, ओकर नजर छेद पर नहि पड़ै छै, कएटा छिद्र छै, हँ, दूर रहै एहिसँ। आ तकरा बाद ओ सुनै छियै जे ओहिमे नजर नहि लगै छलै, अगर ओ गानि लेतै तऽ फेर ओ ओहिके ओकरा अंधविश्वास छै कि अपन हँ, नजर जे लागि छै जेतै, कहावत। तैं ई छेद नहि ओ गनि सकै, तैं एहिमे एतेक छेद छै। आओर ई बच्चा सब बहुत हमरा गरबा डांडिया ठीक छै, बहुत अपना अपना जगह के छै, आइतो होइ छै, ओहि लए हमरा नहि विरोध ये, लेकिन अपन जड़ि से जे ई पारंपरिक चीज छै, ई विलुप्त नहि हुए, एहिके लेल हम समाजमे जतेक भी छथिन सबसँ हम एहिमे चाहब कि अपील करब एक तरहसँ। विक्रांत जी जे कि काफी सालसँ एहिमे मेहनत कऽ रहल छथिन, एहि बच्चाके काफी पटना तक, बाहर तक पहुँचाबऽके लेल। एक बेर तऽ भऽ गेलै जे जे बॉलीवुडमे उम्हर बॉम्बेमे सेहो बच्चा सब जायवला छलैए। तऽ हम इएह कहब कि सब गोटे हिनका समाजमे, मिथिलाञ्चलमे सब गोटे सपोर्ट करियौ। अहाँके देखल जाइत अछि जे गार्जियन के रूप में या समाजसेवी के रूप में अहाँ अपन बच्चा के सेहो बहुत दिन एहिमे देने छलियै। कते दिन से मतलब एहिमे अहाँ सपोर्ट कऽ रहल छियनि विक्रांत जी के एगो झिझिया के लऽ? हम लगभग 15-16 साल से विक्रांत जी संगे, हाँ बिल्कुल, एहि झिझिया के लऽ कऽ सपोर्ट करै छियनि। एहि लए करै छी कि अपन ई परम्परा से छै। हमरा सबके ई है जे कतबो बाहर केओ चलि जाय, लेकिन परम्परा बुझबाक चाही बच्चा के। आ कहलखिन है तऽ किछु जे छै हमरा सबके, जेना हमरा सबके खुद नहि बुझल छलै, अगर 90 वर्ष के हमर चाची दादी कहलखिन है तऽ हुनकासँ हम सब जानलहुँ, आ हमरा से जे जेनरेशन छथिन ओ सब जाने जे झिझिया आकि दुर्गा पूजा मे किया होइत अछि। आ भले हुनका सबके कहनाम छलनि है जे नजर गुजर से बचै छै, अगर ओकरा आइ काल्हि के डिजिटल दुनिया मे ली तऽ महामारी से जे छै से ई झिझिया जे छै से दूर कऽ सकैया। जे हमर लोक नृत्य जिंदा अछि से विक्रांत जी जे बॉलीवुड डांस संस्था चलबै छथि, ओहिके जरिए जे छै कतौ ने कतौ एकरा जीवित रखने छथि। आओर बस जते समाज के लोक छी हुनका आओर बढ़ावा करऽ के छै। आ की सोचि कऽ मतलब लोक नृत्य जे अपना सबके जड़ जटिन झिझिया जे छै से हालांकि विलुप्त भेल छल, लेकिन आब धीरे धीरे जे छै से विभिन्न प्लेटफॉर्म के जरिए बढ़ि रहल छै। कतेक दिन से लागैया जे एहिमे तेजी एलै आ कतेक दिन पहिले एकरा ओते नहि छलै इंटरेस्ट? पिछला 2004 से हमसब झिझिया के स्टार्ट केलहुँ आ 2006 में इलाहाबाद झिझिया करे गेलहुँ। मधुबनी आर के कॉलेज में इप्टा संस्था छथिन, उनकर टीम के झिझिया करे देखलहुँ। तो चूंकि डांस से जुड़ल छै स्टार्टिंग बचपने से, अंदर से एगो डांस के क्रेज छै अपना अंदर, तो हम जैसे मन में प्रण केलहुँ कि किया नहीं झिझिया के लऽ के काज करल जाय। आ झिझिया करनाइ आ झिझिया अपन समाज में और देश में मधुबनी पेंटिंग की तरह ओकर अलग नाम होना, एगो छवि बननाइ, ई दुनू में बहुत अंतर छलक। तऽ झिझिया तऽ करै छलहुँ हमसब 2006 से। एकाएक बॉम्बे से जब वापस एलहुँ तऽ प्लान बनल कि हम झिझिया के झिझिया उत्सव के रूप में मनाउ। आब आइ 10म वर्ष छै, झिझिया उत्सव रूप में मनबे लगलहुँ। पूरा समाज के एना हर साल जे छै से 150-200 बच्चा सीखे छै आ सीखे छै। अष्टमी के दिन एनाहिते नाचते गाबते मंदिरे मंदिर गेल सब बच्चा और काफी उत्साह छै। और पहिल साल दोसर साल तनी मेहनत लगलक, तेसर साल से जे छै से बच्चा के मतलब कि 15-20 दिन महीना भर पहले से बच्चा सब आबैत रहलक। बच्चा के इंटरेस्ट जागल। हाँ, इस बार हम भी आएंगे। आ सबसे इंटरेस्टिंग बात तऽ ई छै कि जे छोट छोट बच्चा छै जेकरा हम झिझिया नहि सिखा सकै छी, मटका संभाले में दिक्कत होतै, ओकरा हम सब कहै छी चलो कुछ और सिखा देते हैं या डांडिया कर लो खुश होने के लिए, लेकिन ओ सब कहै छै नहीं सर, हमको भी झिझिया ही सीखना है, झिझिया ही कतौ ने अभी कतौ हमरा समाज मे बढ़ि रहल बढ़ि रहल छै। हाँ, यही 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 हमरा सबके एक उपलब्धि छै। आ दोसर उपलब्धि हमरा ई लागि रहल है कि आइ पटना तक जे छै जे झिझि डांडिया आ गरबा उत्सव होइ छलक है, डांडिया नाइट होइ छलक है, से आइ ओकर कॉलम झिझिया के बिना पूरा नहि होइ पूरा छै। नहि होइ। झि डांडिया या तऽ झिझिया स्पेशल इफेक्ट रहत या झिझिया डांडिया नाइट रहत, तऽ झिझिया के बिना आज तऽ ई जे छै से उपलब्धि छै रहल है। ई कोनो न झिझिया उत्सव जे अहाँ करै छै 10 साल से, ओ प्रथम दुर्गा पूजा के प्रथम पूजा से हर जगह जे छै पूजा पंडाल में देखना शुरू भऽ जाइ छै। प्रथम पूजा से हम सब कोशिश केलहुँ वहां जाउ जहां नहि गेल छी नहि। आ झिझिया के बारे में लोक समाज से बात करू। अपन ई लोक नृत्य छै, एकरा लेल हम सबसे रिक्वेस्ट केलहुँ कि सोशल मीडिया के माध्यम से अगर जे भी वीडियो अहाँ डालै छी ओकरा अहाँ मिथिलांचल लोक नृत्य झिझिया करके अहाँ डालू आ ई नृत्य के और ज्यादा फेमस करू, लोकप्रिय बनाउ। आ लोकप्रियता भेटत तऽ सब कुछ भेटत, एतने गप छै। आ झिझिया के सफल बनबै ला ओहि मुकाम तक पहुंचाबै के लेल समाज से की उम्मीद कऽ रहल छी आ समाज के की कहऽ चाहबनि, अपील की करबनि? हम अहाँके चैनल के माध्यम से और नहीं तो पर्सनली हम अपना कहै ला चाहै छी जे आइ हम बहुत दिन से मन में रखले छलियै कि आइ हम कहब कि अपन संस्कृति के है ना, अपन संस्कृति के, अपन समाज के है ना, अपन ई लोक नृत्य के सफल बनबै के लेल और आगाँ बढ़बै के लेल आब अहाँ सबके सहयोग के बहुत आवश्यकता आबि गेलक। हम झिझिया के सफल बनाउ, अपन लोक नृत्य के और आगाँ बढ़ाउ, एकरा लेल अहाँ से अब विशेष सहयोग के जरूरत छै। तऽ जे जहाँ छी हमर रिश्तेदार, दोस्त, समाज, मैथिल समाज, जे जतऽ छी अहाँ सबसे रिक्वेस्ट कि एक बेर अपना तरफ से देखबै आ कोशिश करबै कुछ न कुछ अहाँ अपन योगदान जरूर देबै, जैसे हम एकरा अपन और सफल बना सकू आ ई लोकप्रिय लोकनृत्य जे झिझिया छै ओकरा और लोकप्रिय बना सकू आ अपन संस्कृति के बचाबे में, अपन संस्कृति के और खूबसूरत बनाबे में अहाँके सहयोग भेटे, ये हम उम्मीद के साथ अहाँ से ही विनती करै छी, प्रार्थना करै छी। मिथिला के लोक नृत्य अछि, एहि के बारे में हम ज्यादा नहीं कहब, एहि के प्रचार प्रसार करऽ ला नहीं कहब, एहि कि अहाँ के मौलिक अधिकार है जे हमर मिथिला के लोक नृत्य है तऽ मिथिला के लोक के कहऽ के हमरा आवश्यकता नहीं है। मिथिला से बाहर जतेक लोक छी हुनका कहऽ के आवश्यकता है, हुनका से रिक्वेस्ट करब जे एहि वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करू ताकि झिझिया के बारे में जे छै से सब जानत और झिझिया के आब जतेक बढ़ावा होबाक चाही ओहो से ज्यादा होय और झिझिया जे छै से पूरे बिहार नहीं, पूरे भारत नहीं, पूरे विश्व में जे छै से प्रसिद्ध हुए। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।